गच्छतम निहतिष्ठतम जल लिअ घंटी बजाओ एतान एतान अन्हारमे वीडियो बनै छौ अर्घाचमनी स्नान ओम गौरी शंकराभ्याम नमः ताना लगा दियो किया हकार दै लए नहि गेल छलै गौरी शंकराभ्याम नमः ध्यान नमः हाँ लगाओ। अच्छा। अच्छा लिअ इदमक्षतम इदमाक्षतम ओम गौरी शंकरा शंकरा ध्यान नमः नमः। दद्य पुण्य एतान एतान पुष्पान पुष्पान ओम ओम गौरी शंकरा गौरी शंकरा ध्यान नमः नमः। एगो बिल्वद्य इदम इदम बिल्वपत्रम बिल्वपत्रम ओम ओम गौरी शंकरा गौरी शंकरा ध्यान नमः नमः ध्यान नमः ध्यान नमः दूर दूर एतान एतान दुर्वादलान ओम गौरी शंकरा ध्यान नमः ध्यान नमः। जल लिअ आधा पूजा भेलै यऽ गंधपुष्प गंधपुष्प धूप दीप तांबूल तांबूल, यथाभाग यथाभाग, नानाविध नानाविध, नैवेद्यान नैवेद्यान, ओम गौरी शंकरा शंकरा, ध्यान नमः लेने आओ। जल लिअ इदमाचमनीयम इदमाचमनीयम, ओम गौरी शंकरा ध्यान नमः एगो फूल लिअ एक पुष्पांजलि कहबो के लिए यऽ ओम गौरी शंकरा ध्यान नमः फोन कऽ कऽ कहलियै यऽ लाइन पर पे पूजा करू पर ओम ओम भूर्भुवः भूर्भुवः ब्रह्मण ब्रह्मण इहा गच्छ इहा यः गच्छ तिष्ठ जल दियौ एतान पाद्या अर्घाचमन स्नान प्राचमन्या ओम श्री ब्रह्मणे नमः दाना लगाओ इदमनुलेपनम इदमनुलेपनम ओम श्री ब्रह्मणे ओम श्री नमः ब्रह्मणे नमः कन्याक्षर दियौन इदमाक्षतम इदमाक्षतम ओम श्री आब चुकिया ब्रह्मणे दुनू नमः लाइट के बाहर। कन्या फूल दियौन घंटी राखि दियौ एतान पुष्पान तू अपने बाजि कऽ सबटा रे का नाम न हो भजन को गाना कितना प्यारा गोआ छोटू कनि टाके छै ताके पात काटि के लाओ हैया एतऽ से काट एतऽ से मुड़ी पुरका पात ला जल्दी फुसकी के लेके छोड़ देली ले चाहिए हेलो को दिया हेलो दुगरा हेलो जल तिल ले पहिले, तिल ले कनिया एहिठाम के संकल्प करियौ हैया हम जल दै छियौ एना केने रह देखियौ कुछ जरो ने करू तऽ ओम अस्यांग रात्रो वैशाखे मासे कृष्णे पक्षे सप्तम्याम तिथो काश्यप गोत्रस्य मम श्री छोटा। अपन ओढ़ना नाम ले आब अशोक बाबा के बजा लियौ। शर्मिणः सपरिवारस उपस्थित शरीरा विरोधेन सकलो उपद्रव निवृत्त पूर्वक दीर्घायुष बलपुष्टि नैरुज्य धन परिजन सुख सोमनस्य अभीष्ट कार्य सिद्धि कामः। एहिसँ पहिने छलै ने ध्वजा उखाड़ी है ने पूर्वांगी कृतम श्री हनुमत ध्वज दानम तद अंग देवता पूजन चाहं करी छे लो अब कुछ लो रख दियो ओहि पात पर कनि पूजा करू भैया एहि पात पर अक्षर दियौ सतुत राम लक्ष्मण पूजा भैया राम भगवान पूजा भैया राम पर ओम भूर्भुवः स्वः वायु इहा गच्छ इहा तिष्ठ जल कीर्तन पाद्या अर्घाचमनी असनन मुद्राचमन्या ओम वायवे नमः भऽ गेलै कान लगाउ इदमन विलेपनम ओम वायवे नमः लगा हाँ कनि अक्षत इदमक्षतम ओम वायवे नमः हाँ कनि हाँ कने फूल एतानि पुष्पान ओम वायवे नमः। एकटा बिलपत्र इदम बिलपत्रम ओम वायवे नमः। हाँ दूध एतानि दुर्वादलान ओम वायवे नमः। जल एतानि गंधपुष्प धूप दीप तांबूल गंधपुष्प धूप दीप तांबूल यथाभा नानाविध नैवेद्यान ओम वायवे नमः। फिर जल लिअ इदमात्मनियम ओम वायवे नमः। हाँ कनि फूल लियौन एक पुष्पांजलि ओम वायवे नमः। चलू अक्षत लिअ एहिठाम पूजा करू पढ़ू ओम भूर्भुवः स्वः श्री हनुमत इहा गच्छ यः तिष्ठ इह सु प्रतिष्ठित भव। भऽ गेलै फूल लिअ फूल लिअ कऽ लेलू। ओम तप्त कांचन तप्त तप्त कांचन शंकासन हृदये विहितां जलिम जलिम कृतिनं कुंडिलं ध्यायेत वानर नायकम इदं ध्यान पुष्पम ओम श्री हनुमते नमः। जल जल प्रभु ओम आंजनेय महाबाहो राम कार्यार्थ तत्परः गृहान अर्घम मया दत्तम मम कार्यम च साधय एतान पाद्या अर्घात्मनि असनान पुरात्मन्या ओम श्री हनुमते नमः। पहिने श्रीखंड चानन इदम श्रीखंड चंदनम लेपनम ओम श्री हनुमते नमः। अक्षत इदमक्षतम ओम श्री हनुमते नमः। भैया जनो कनि जल छीट देबै ओहिना रह दियौ खोलै कालमे बाँस बन्है कालमे हम खोलि देब। एहिमे यज्ञोपवीते बृहस्पति देवते श्री हनुमते नमः। लंगोटा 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 कतऽ छै रे? लो हाँ की छियै ओहिमे क्या लड्डू बान्हल जेतै? लड्डू तऽ हेबा हुनका भोग लगेले छनि। हाँ तऽ ओहिमे से ईसब खोलू कपड़ामे किया हुनका बान्हल जेतै राखि दियौ। बुआ एहिमे जल छीटू कनि अपना हाथसँ दुनू हाथ पकड़ि ले पढ़ू ओम इदम रक्त वस्त्रम बृहस्पति देवतम श्री हनुमते नमः। जल लिअ इदमाचमनियम एना लोक कपड़ा पहिराबै छै तोरा एना धोती देतौ पहिराबै लए धरू पहिरा कनि नीक जकाँ जेना भगवानके दहु तेना दहु ने। हाँ हाँ इएह चल जल ले इदमाचमनियम ओम श्री हनुमते नमः। ददौन फूल ले इदम एतानि पुष्पान ओम श्री हनुमते नमः। ददियौन बिलपत्र दियौन इदम बिलपत्रम ओम श्री हनुमते नमः। जल लिअ एतान गंधपुष्प धूप दीप तांबूल यथाभाग नानाविध नैवेद्यान ओम श्री हनुमते नमः। फिर जल इदमाचमनियम ओम श्री हनुमते नमः। एकटा फूल लिअ दुनू हाथे कऽ लिअ। ओम देवासुराणाम ओम देवासुराणाम सर्वेकं मंगलोयं महाध्वजं गृहजतं सुख हेतुर्मे ध्वजः श्री परमात्मजः एक पुष्पांजलि ओम श्री हनुमते नमः। अरे बौआ छोटू एकटा पाइ ले एकटा पाइ सुपारी लगेमे छौ एगो पाइ ले। करू पृथ्वी यहाँ गच्छ यह तिष्ठ यह तिष्ठ जल एना के लऽ कऽ ओहिमे एतान आद्या अर्घाचमनी स्नान लेपना ओम पृथिव्यै नमः। फेक दियौ कनि अक्षत इदमक्षतम पृथिव्यै नमः। एगो बिलपत्र इदम बिलपत्रम। चलू ठीक छै ओहिसँ एक फूल दियौन एक पुष्पांजलि। लोक अपना कतौ तऽ नीक रहै छै हट्टा घासा हट्टा घासा करै छै। उठ रहऽ दे ओहिठाम नहि तऽ हँ ओतहि रहऽ दे पूजा हेतनि। फूल तोड़ा के नहीं सेट कर ले। कनि फूल तोड़ा। जय भगवान, जय भगवान, जय भगवान। हाँ, पवित्र भऽ जाए। लियौ महावीर जी का। दिन में नहा ली तकर नहीं। तकर तो बहुत कम कतऽ गेल हेबै, की केने हेबै, की छोटा केने हेबै। पूजा के देख लो ने तऽ। हँ, पूजाके देर एतऽ। हँ, अबे ओहिमे दऽ कऽ एके बेर सब आदमी सीधा कहबै कोइ, महावीर बजरंग बली की जय। हँ, भेल, भेल, भेल। हँ। की जय। हँ, आब एहि पर बड़ी लम्बा भऽ गेलै ध्वजा। देखियौ पहिने पर कनि अशोक बाबू पताका लटपटा ले ने छै। हँ, ठीक है। एक आदमी धेने रहू, एक आदमी घूमी। हँ, बस तेल छै, तेल छै। पताका लटपटा। छोटा माटि खसा। हँ, सोझे सोझे। माटि कनिए कनिए दैत जइयौ आ हुरैत जइयौ, तहन बैसैत जाउ, नहि तऽ तर माल गले रहि जायत। हँ, छोटा खूब के नीकसँ हुरैत दियौ। बड़ी भारी ध्वजा भऽ कनिए गेलै। कनिए माटि दैत जइयौ आ हुरैत बगल से बादमे आ चारू कात हुरियौ। कनिए कनिए माटि दैत जइयौ आ हुरैत जइयौ जे तड़का माटि बैसैत जाय तऽ पकड़ बढ़िआँ भऽ जायत। हँ। तीन दबाक छै, बना कऽ लाही ने जल्दी। ला, पहिले ला। हँ, बनू। एगो गिरह दियौ आ दोसर गिरह नीक जगह ससर फानी जगह खूब जोरसँ ससैर नहि जाय। हँ, आब आब ओ बस ओ हिनका बान्हू, लंगोटा बान्हू। हँ, ऊपरे कनिए कनिए उठाइए कऽ कनिए और। हँ हँ हँ, एकटा खूब बड़का गिरह दियौ। हँ, एकटा और दोसरो गिरह दे ने, ससैर जेतौ, फूटि जेतौ। हँ, नीचा मुँह लटका। हँ, चलू बैसू। एकटा कनि विष्णु देवतम श्री हनुमते अहं जगे। दुनू हाथ कल जोड़ू, पढ़ू, ओम अंजनी गर्भ संभूतम वायुपुत्रम महाबलम सीता शोक विनाशाय सुग्रीवस सदा प्रियम प्रणमाम सदा भक्त्या सर्वविघ्न विनाशनम रक्षोधनं वरदम शीघ्रं गदितम सर्व कामदम रामेश फाल्गुन सखं रसिनः सुख कारकम समुद्र लंघनम देवम कार्य सिद्ध्यै नमाम्यहम। मुड़ी झुका के प्रणाम कऽ लिअ। जय हे महावीर जी। चलू, आब अपना जगह पर बैस कऽ कथा सुनू। सब पात उठे चलू। भूमो सर्वधम विलाम्बराह वरासने महाबुद्धि सौ तेजते मुनि सप्तमा उवास दसो मध्ये सर्वे तत्रो विष्टंकं सुतं सौनको मुनि सप्तमा बद्धांजलि निमाता महावीर। भोजन राम माखन लक्ष्मण, गोवा भोजन राम मखन लक्ष्मण, लड्डू भोजन देवानी वीर हनुमान, वीर हनुमान। लेकिन नीक कऽ हुरि दही हुरि गऽ। हैया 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 ने, हम करै छी ने। राम जपत राम राम भजत राम राम। ई भूजा जड़िसँ छिपक छै। बड़ी भारी भऽ गेलौ ध्वजा ने। जपत राम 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 लक्ष्मण, कति विदय राम, कति लक्ष्मण, कति विदय देवानी वीर हनुमान, कति विदय देवानी वीर हनुमान। हनुमान गेला लंका जपत राम राम जपत राम। चल, आब हो गेल।